जल्दी जो यहाँ से ना तो हम तोरा धक्का मार के निकाले पड़तो। बुधनी, तू हमरा धक्का मार के निकालबी बाद हमरा कने औरी कट जाइ छलो तो तू कितने बेकल हो जाइ छली। चाहे जे हो तो जे जे तू बियाह जहिया से केला हन तहिया से तू जो हमरा दर्शन देना जो भूल गेला हन आ हमरा डर से तू जाके ससुराल में बैठ गेल हन। कोनो गांव में ससुराल हो तो हम खोज के छोड़बो, एला चाहे जो कर पड़तो। मंगिया डाही पता नहीं हमरा केना छोड़ देल, दूसरा से बियाह कर ले, हमरा से कई गलत करबो जाके दूसरा से करलक। कोनो गांव में किया न तोहर बियाह भेल हो, हम तैयो तोरा जबरदस्ती खोज के रहबो, चाहे जे हमरा करे पड़ो। यहाँ कर की बुधनी के बाप रे, कोई तो लकबे नहीं करे है। यहाँ के नाम है की बुधनी की? बाप रे लग तो है, कोई तो नजर नहीं आवे है। आय मैं गए की है की है भी नहीं है। क्या रे के छे रे के छे रे कहाँ घर हो रे? सुन ना कनी हम कहाँ घर हो रे? हुलकी बुलकी काहे मारे चले रे? हम भीख मांगे छी कनी। भीख मांगे वाला हाँ, तो वेशभूषा है, लेकिन चेहरा से तो भीख मंगा नहीं लगे रे। भूख बड़ जोर लागले, एक सप्ताह से सहल छी। तू हुलकी करा मारता था रे? ओए, भूख लागल, हाँ? भूख लागले बड़ जोर, कुछो खाला दियो ना मालिक, कुछो दियो ना, कुछो दियो ना, भूख बड़ जोर लागल, बड़ जोर भूख लागल। कहाँ घर हो रे? भूख लागले बड़ जोर। कहाँ घर हो? भूख लागले। कहाँ घर हो पहले बता ना। भूख लागले, भूख लागले, खाला हाँ? दियो ना, भूख बड़ तो जोर पहले लागले। उठ, उठ, देबो खाला, चल उठ, उठ, उठ। तोर घर कहाँ हो? तोर घर कहाँ हो? फेकलापुर में। फेकलापुर में? हाँ। आ ई गांव में की करे छी तू? हमरा भूख बड़ जोर लागले। तू हुलकी मारे छले, भूख लागल छले तो तू खटखटा के मांगते रह ना कि खाला, हाँ, कुछ हाँ, दे दे। तो भीख मांग के खेबे ना तो डर देखे छली आदमी है कि तू नहीं। हुलकी मारा था चोर के तरह। ना, हम तू भूख चोरबा है रे? नहीं, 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 नहीं। आ, कहाँ घर हो रे? नहीं, पहले कथी हो? फेकलापुर में। एमे हमर कपड़ा है। कुछ चोरे लिए नहीं ना? बच्चा उच्चा नहीं ना चोरबे छी रे? नहीं, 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 आय? नहीं, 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 नहीं। तू सही सही बता के छे। नहीं, सही में हमरा भूख नहीं तो हम तोरा रस्सा से बांध के चौक चौराहा पर तोरा पिटबो। तू सही सही बता के छे। नहीं, हम तोरा हम खाना पीना सब देबो, सही सही बता के छे। नहीं, हमरा कनी ख्याल तू पहले सही सही बता। नहीं, एक सप्ताह से भूख लागले बड़ जोर। हम तोरा खाना देबो, पीना देबो, रहे के व्यवस्था देबो, सब करबो, पहले बता के छे तू चोर छे। नहीं, हम भूख लागले बड़ जोर, हम एक सप्ताह से भूखल छी, कनी तोरा दाना हम खाय कहै ले। छौ के छे बतेबे कि दियो अभी हम हाथ तोर। नहीं, नहीं। तू बता के छे, के छे सही सही बता। हम ना, हमरा ना लोबर के शादी हो गेलै बुझला। हम ओकरे खोजे ला घूमे छियै गांव गांव। तो लोबर के शादी? हाँ। कहिया? 10 दिन पहले। तो चोर नहीं छे? नहीं। भिखमंगा नहीं छे? नहीं। तो भिखमंगा वाला भेष पूरा कपड़ा फटल हो चिटल हो पूरा बढ़िया भेष में घूमे तो लोग मारबे नहीं करते, आ ई भेष में घूरबे तो नहीं कोई मारते। की देव की तोर लवर के छलो केना की हो बता। हमर लवर छले बुधनी। अच्छा। बुझला, आ हमरा कहलकै तोरे से बियाह करबो, आ उ 10 दिन पहले ओकर my बाप जबरदस्ती बियाह करा देलकै। कहाँ? तो ये नहीं, यह रास्ता में करा देलकै प्रेम गली। ई रास्ता में केना बुझबै? ई प्रेम प्रेम गली में। प्रेम गली में थोड़े ओकर घर होता है। हाँ, ओकर प्रेम गली में घर है। ई गांव में, गांव के हम सरपंच छियै। हाँ। एबरी जीतलिए है। हाँ। लेकिन ई गांव में बुधनी नाम के लड़की के कोई आदमी शादीए नहीं कलके है। तू गलत भटक रहले है। ई कोन गांव है? तू ई सब पट्टी पर आ रहले। तू लग कोन गांव है भैया? ई गांव है सलम गली। सलम गली। ओ तो सलम गली, आ हमरा जाके प्रेम गली। प्रेम गली तो अगला गांव में है। अगला गांव में। तो ओई गांव में भेल होते बियाह? ओई गांव के मुखिया से पता करे पड़तो तभी पता चलतो। हाँ, तो कनी पता करबो। तो सही सही पहले बता ना, चोर नहीं ना छे? ना, चोर नहीं छिए। जकर क्रिया ख्याल हो। भिखमंगा नहीं ना छे? भिखमंगा नहीं साला तू भिखमंगा के ड्रेस में भटके छे कुत्ता बिलाई के तरह। हमरा लवर से मिले के लिए कोनो जुगाड़ चाहिए ना। तो तू सीधे आते रहा हमरा पास? नहीं। हम गांव के सरपंच छिए, कुछो कह सकली चल तोरा हम। हमरो my बाप नहीं चाहे जे बियाह हुआ, ओकरो my बाप नहीं चाहिए। तो हम केना मुखिया सरपंच में देबे तो पूरा बात गांव में फैल जेते ना। ताहि दुआरे सोचलियै कि भिखारिये के भेष में जाके ओकरा से मिल लिए, खाली मिलबै। मिलतो तोरा से, लेकिन हम तो तोरा ये सजेशन देबो कि जेकर शादी भ गेलै ओकरा पीछे पड़ नहीं। हे, ओकरा बिना हम नहीं जिंदगी नहीं जीबै। जिंदगी काटबै से मतलब की है? दुनिया में लड़की के कमी है रे। तू तू बात के समझ, ई भिकमंगा तिकमंगा वाला ड्रेस फ्रेस से बौआ चिचिया से कोई नहीं। सलम गली और बेवफा गली जाते जाते तो चटनी बना देतो तोरा पब्लिक। लेकिन हमरा खाली एक बार ओकरा से मिलबे हम। मिल के की होतो? तगमा दे देतो। ओकर बियाह हो गेल होते, बच्चा होते, धिया पुता होते, अपन पारिवारिक जिंदगी जी रहले, ओहिमे तू जाके की करबी? 10 दिन में भी बच्चा भऽ जेतै। 10 दिन भेलै। हँ। हाँ। तऽ तू 10 दिन से रहते पागल के तरह हाँ, छै। 10 दिन जहिया सुनलियै तहिया से हम एनाहिते घूमै छियै। तऽ खाली बस हम खाली ओकरा से खाली मिल लेबै एक बार, बस भऽ गेलै। लेकिन हमर बात नहीं मानबी तू? बस एक बार खाली मिल लेबै बस। तू बता दे रास्ता, हम तो चलि ठीक जेबै। है, तोरा अगर जाए के हो हाँ। तो जो ई गांव में भटकिए नहीं, नहीं तो चटनी बना दे तो यहाँ के पब्लिक। शॉर्टकट रास्ता बता दे हमरा। ये आरी कोना से जाके हाँ। आगे सलीम गली है। हाँ। वही के आगे जो गांव है हाँ। वो प्रेमनगर है। हाँ। आ प्रेमनगर के आगे है हाँ। बिंदेखलपुर। हाँ। आ बिंदेखलपुर से आगे जब भी राइट मार के हाँ। तब तोरा प्रेमी गली मिलता। प्रेमी गली के बगल में उन्हीं कोई लड़की के शादी भेले है। भेलै ना? हाँ। बुझाय तो हमरे। वहाँ तू जाओ हाँ। और वहाँ पता करिए। बुझा हमरे लवर के शादी भेल होतै तऽ। ठीक है, यहाँ बार चल जिए। पागल के वेशभूषा में जाए छे तोरा तो पूरा गांव में मार के चटनी बना दे। अच्छा ठीक है, हम जाइ छियै ने, ओ समझ ठीक लेबै। है, जो नीचे जो। पागल पागल कहाँ से आ गेले साला? बताओ, केहन केहन आदमी है देश में, दुनिया में, गांव में, समाज में। सुनलिए छल कि प्यार मोहब्बत करे है तो लेके भागे है, साला सब भिकमंगो के ड्रेस में घूमत रहे। कोई हम प्रेमिका से मिले जाइ छी, 10 दिन से भुगले नहीं छी, और भिकमंगो सब आप प्रेम करे लगले। हे भगवान! कोनो गली में रही तो तोरा हम खोज के छोड़बो। एला चाहे जे करे हो रही, जते जते हमरा से छिहारा काटबी तैयो तोरा हम पीछा नहीं छोड़बो। तो दू बच्चा के माय किया नहीं भजो तैयो तोरा हम पीछा नहीं छोड़बो। अखनी तो 10 दिन भेलो हन, हम तोरा 7 जन्म तक रेबारते रहबो। तू जहाँ जिया तक मिलबी तहिया तक, जब तक मिलबी नहीं तब तक तोरा छोड़बो। बाप रे, बुझाइ है ये एते सुंदर घर है, ई तऽ पैसा वाला के घर लगे है। लोग इएह घर में कहूँ बियाह भेल होतै। बुझाइ इएह घर है बुधनी के। हाँ भाई। के हमरा ना भूख बड़ जोर लागल, कनी कुछ खाला पीला दियो ना। खाए लागे भाई, पानी तो तोरा मिलबे नहीं करतो। तू तो खाना के बात बहुत कह दिली। चल निकल यहाँ से जो। बुझाइ एकरा शक भऽ गेलै। सुन, हाँ, कुछ दियो ना, कुछ। कुछ नहीं, कुछ नहीं, जो। एक महीना से भूखल छी। एक महीना रहो चाहे 2 महीना से, कोई बात नहीं, जाओ। देखै छी कुछो, चाहे 10 गो रुपया दऽ दियौ ना। जेबी की निकालियो डंटा से बता। नहीं नहीं, से तऽ चलि जेबै। चल निकल फिर जो। देखै छियै बहुत गरीब छियै। गरीब छी तो उसे कोई बस नहीं, इतना अच्छा कपड़ा पहना हुआ है, गरीब क्या है, जाओ। बुझा एकरा शक नहि तऽ भऽ गेलै हमरा ऊपर की। बाप रे, बुझा इएह घर है की? कोई तो है नहीं, होते कहूँ घर तो। के छ? हम भीख मंगा कनी की कनी के? भूख, एक महीना से भूख लागल, कनी खाना है तो? नहीं नहीं, अगल पागल के यहाँ कुछ खाना पीना। चल यहाँ से निकल, नहीं तब ये नजर नहीं आवे के, नहीं तो देबो फट्टा से तार अभी हम। चल यहाँ से भाग। दोबारा गेट पर एले तो समझ ले फिर। नहीं नहीं नहीं। बच्चा तच्चा के हल्ला भेल छै, गेट पर आवे। पूरे पूरा दुनिया से थक गेली। पानी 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 पानी। की है पानी? पानी। पानी वाला। पानी। जो की है भिखारी तिखारी का हमरा मुंह पर बेच गेलै। पानी। चाहे दही कोई रहे, लोग कहै छै ना पानी। कि भूखल के खाना खुआ देवे के चाही और प्यासल के पानी पिया देवे के चाही। चाहे पानी। कोई रहे, पानी पिया दे छै तब भगा दे। पानी पानी पानी। है क्या छा तू? अला पानी आ पी ले, आ जा हमरा यहाँ से। पानी। माय गे, ई तऽ बीके बुझाइ छै जेकरा से हम प्यार करै छलियै। के बुधनी? बीके तू? हाँ। गे माय। बाप रे, मिल गेलै। रे तू ई हर हाल केना बनेल छै? जेकरा हमर घर वाला घर में जाते उछल न त आज त मर्दबा के साथ भऽ जेतै तऽ। जेकरा खोजे छलियै मिल गेलै। अच्छा एक मिनट, एक मिनट, एक मिनट, कथी के हल्ला होय? कथी के हल्ला होय? आय ई के छै? आय ए ई के बैठल है ना? सुनो न, सुनो, हम बतबै छी। अहाँ केना हल्ला करै छियै? देखियौ ने छड़ा केहन वेशभूषा बनल के, हर मामा के काका के चचा के बेटा है, बुझलियै? आ ई छड़ा कनिए टा के रहै तऽ घर से भागि गेलै। मामा के काका के चचा के बेटा? हाँ। आ से हमर मामा सब ततेक ने परेशान भेलै, ततेक ने परेशान, कोन कोन ओ ओझा गुनी कहाँ कहाँ गेलै एकरा देखबे सुनबे जे जे लोग कहै कि चौबटिया पर विध करही करे कहीं शर्ट टांग दही गाछी पर तऽ टांग देलकै मुदा देखी छाड़ा नहीं मिले आइ देखियो पागल छागल भऽ कऽ उहो हमरा घर किना चलि एलै। आ ये पगली तो यहाँ बैठे नहीं छी कथिला घर ले जाओ ने लोग सब देखते की कहते हैं जे हमरा तो बदनामी हो लोग जाओ घर जाओ घर जाओ हम कनी काम कर रहल छी जल्दी घर जाओ ये बैठ के सुनू ना ना हां सुनू ना ई बहुते दिन के बाद एलैया हाँ। तऽ एकरा खाना पीना में तऽ अच्छी अपना सब अथी रोटी तरकारी बनैली। अरे जे मन होइ छै से खुआ दू कोई दिक्कत नहीं छै लोग देखते की कहते हैं जे अहाँ फल्ला के अथी के घर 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 में लेके आओ, घर में लेके आओ। सुनू ना हाँ तऽ जहन है मुर्गा आनि दियौ ने 1 किलो। अच्छा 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 हम मुर्गा लऽ के आबै छी रुकू पाइ लऽ के आबै छी जाउ। आ, आ, घर में बैठो घर में बैठो। एनिया ना एनिया बैठिए। के छो तू के हो? बैठे बैठू पर बैठे देख तनी चमकेला बैठे छै देखिए हम घर वाला ऑफिस से ये सब बैठे छोड़ दे धकबै छियो। बाप रे जकरा एते दिन से छै आइ मिल गेल। बाप रे हम तो कहाँ कहाँ नहीं खोजल भगवान लेकिन मिलवा के मिल गेलै भगवान तो। केना तोहर ई वेशभूषा भऽ गेलौ? आ ये तू बियाह करला हमरा छोड़ दिला तू दिन याद कर जिया तू कुमार रही। चुप रह ई सब बात नहीं बोला हमर घर वाला कनी। बुझनी हाँ। कहलहुँ जे गरम मसाला लैके छै। हाँ। अच्छा गरम मसाला लऽ लेबै ठीक छै आर मीट मसाला लेबै आ कहलहुँ कि एकरा जे सब खे खाना उना खिया दियौ आ कनि कपड़ा लत्ता ठीक से पहिरा दियौ की तो ठीक है हम चलै छी लऽ के आबै छी ख्याल रखू जल्दी लोग के पता नहीं दे बाप रे बाप लोग देखते की कहते। अच्छा ठीक है हाँ जाओ ना तू कैला एहन हाल बना लेले जब हमार बियाह भ गेलै तो तोरा बियाह कऽ लेबे के चाही ना। तोरा पता नहीं कि हम तोरा बिना नहीं रह सकै छियो। हाँ, तू बता एते बढ़िया से तोरा हम एते प्यार कर छली एके साथे दुना जाइ छली बकरी चरबेला रोटी हम लऽ के आबै छली और सब्जी तू लऽ के आबै छली आ बकरी चराबते चराबते खाइ छली आ से तू केना बियाह कऽ लेली? तू तो कहली कि कहियो दोसरा से करबे नहीं करबो। देखी तब तू केना कऽ लेली? देखी उ सब एगो समय रहै छै और कहै छै ने लोग समय के साथ साथ हर कुछ में परिवर्तन भ जाइ छै गे। जेना कि इंसान में माल जाल में पेड़ पौधा में हर कुछ में तेना समय के अनुसार चले के चाही। परिवर्तन होय तो होय लेकिन हमरा तोरा में परिवर्तन नहीं होय के चाही की बुझली? की कहे चाहे छी तू साफ तोरा साफ बता। हम एक बात कहै छु तू जे बियाह केलही एको बेर हमरा कहबो नहीं केलही आ हम कहबो बियाह केला ठीक हो तू ओकरा छोड़ आ हमरा साथे चल। एहन कभियो नहीं भ सकै सुन, छौ। हाँ? एहन कभियो नहीं भ सकै छौ। तू केना कहली कि बुझलही? तू केना एहन कहने कभियो रही नहीं भ सकै तू छौ। केना कहने रही कि हम बियाह करबो जब करबो तो तोरे से करबो? देखी बहुत तरह के वादा नहीं, करे छै सुन लोग। हे सुन हम बता छु छोड़ ओकरा ठीक है आ तोरा साथ हम तोरा बिना नहीं अलग में रह सकै छियो ठीक है? लेकिन तू जे चाहे छी ना हाँ। उ हम भूलो करे कह सकै छियो ओहन गलती हम नहीं कह सकै छियो जे तू चाहे छी। किया नहीं कह सकै छी? किया कह सकै छी? सुन, हे। अरे हम तोरा बिना जिंदा रहिए नहीं सकै छियो। तोरा पता छै या तोर बियाह में तहिया से हम प्रत्येक खर सब गांव में ढूंढ ढूंढ के ढूंढ ढूंढ के थक गेलियो। ई अखनी तोहर पागलपन हो। तू हिम्मत कोनो लड़की अच्छा खोज के शादी विवाह कर और बढ़िया से कमो खटो और अपन दिन दुनिया देख अपन संसार बसा। नहीं नहीं हम बस बस तोरे से प्यार करबो तोरे बस तोरे शरण में रहबो हम तोरे साथ जीवो मरबो हम नहीं दोसरा तकबो बस। ऐसा कोनो बात नहीं छै तू लाख चाहे कभी तू हमारा अपना पति से जुदा नहीं कर सकै छी। अरे जेकरा नाम के हम मंगलसूत्र पहन लेलिए जेकरा नाम के हम सिंदूर लगावे छिए कि ओकरा हम भुला देबै? नहीं तो की कि हम भऽ ओकरा छोड़ देबै? हम मिथिला के नारी छिए और जेकरा नाम के एक बार सिंदूर लग जाइ छै ओकरा एक जन्म की 7 जन्म की इंसान जन्म जन्म चाहैत रहै छै कि होय हमर पति बने। अरे प्यार मोहब्बत हम कैलिए हर एक इंसान प्यार मोहब्बत करै छै लेकिन एकर मतलब ई नहीं कि हम अपन दुल्हा के छोड़ कर चलि जाओ। तो कि हम के रहो तू की करै छी कि हम तोरे साथे जिंदगी गुजारू आ तू नहीं गुजारी तो तू हम सब जी कुछ नहीं भूल सकबो। जो समझ के हमर सबके एक सपना छलै। ना ये ना नहीं हो सको तू की बुझली? नहीं एना नहीं हो सको। एना नहीं भ सकै छौ लेकिन एना करही जरूर हेतै। ना एना नहीं होतो तू कुछ सोच तू बुझनी तू नहीं समझी तू हमरा हम तोरा बिना अलग नहीं तोरा रह सकब। साथ हम नहीं जा सकै छियौ। ना। जते भी हम तोरा से प्यार मोहब्बत केलियै जते तोर ई हाल भेलै ताहि के लेल हम तोरा से माफी मांगै छियौ तोरा हम पैर पकड़ै छियौ ना। गोर धरै छियौ तू हमरा माफ कर दे। तोरा पता हमरा पास कथी नहीं के बाप के इतने जमीन है इतने जायदाद है इतने धन दौलत है लेकिन हम पता न तोरा चक्कर में हम बाप के नजर में पागल छिए अब बता पूरे समाज के नजर में पागल छिए। ते कहि देलियौ हमरा घर वाला के आबे से पहले चलि जो। जे सब बात हमारा घर वाला के पता हम नहीं चाहे छी कि हुए ई सब बात। हमर जिंदगी हमर जिंदगी अपन खुशी खुशी से बिताबे चाहे छी। जल्दी जो ने त हम धक्का मार के निकाल देबो तोरा। अच्छा तो ई बात हो आय तू बेवफा निकल गेला? हाँ, हाँ, हम बेवफा गिरगिट के निकल तरह रंग बदल लेला। ठीक हो ठीक हो रहा ठीक हो बस आब हम दुनिया में सबसे प्यार करबै, लेकिन तोरा तोरा से कहियो नहीं प्यार करबो, ठीक हो? अब हमरा जे मन होतै लाइफ में से करबै, दारू पीबै, गांजा पीबै, भांग पीबै, लेकिन तोरा से कहियो नहीं दुनिया में प्यार करबो, ठीक हो? रख, आय के बाद तोरा हम भूल। जल्दी जो यहाँ से, ना तो हम तोरा धक्का मार के निकाले पड़तो। बुधनी, तू हमरा धक्का मार के निकालबी बाद हमरा कने औरी कट जाइ छलो तो तू कितने बेकल हो जाइ छली। आय आय तू हमरा धक्का मार के चल, तू हमरा आँख खोल दे, ठीक हो? ठीक हो। बेवफा, तू गिर गिर के तेरा रंग बदल लेला, हम नहीं जानल कि तू हमरा से नहीं प्यार करबे। वफा प्यार की राहों में ले लिए। सब्सक्राइबर बाबू, बताओ सच्चा प्यार केकरो केकरो नसीब हुई? देख लिए जे लड़की कितने हमरा सच्चा प्यार कर छलै से आई की कहलकै, तू चलि जो, नहीं तो तोरा धक्का मार के बाहर निकाल देबो। बताओ, गिरगिट के तरह रंग बदलि लेलकै। ठीक है, हम जे केली से केली, अहाँ सब एहन कर्म नहीं करो। नमस्कार।